नहि कानू। भौजी ये, भौजी ये, आइ हमर माय रहतियै तऽ हमर माय सब किचन करतियै ये भौजी। हमर माय के सब लालचा ऊपरे चलि गेलै ये भौजी। नहि किछो कानू नहि ना, पूरा हम छियै ना, नहि कानू, नहि कानू। नहि कानू, तबियत खराब भए जायत। हमर माय रहतियै तऽ आइ कते देखी देखी देखी, बाप रे बाप, हे काना खीजा में तो सब लागल छ। ए नहि कानू, नहि। कनिया, तो कथी काना खीजा में एकरा संग संग दै छ गे? बौआ, कथी ला कनै छ गे? बारात भागलपुर से विदा भ क, हाँ, चोरवा चौक पर आबि के रुकल छै। फोन केलकै ये जे ओहिठाम सब व्यवस्था भेल छै कि नहि नहि। कानू, हम छियै ना, नहि कानू अखनी। चुप रह ना बुची। तबियत खराब। बाप रे, हाँ रे, अब देखी देखी देखी। हमर माय रहतियै अब देखी, तऽ देखी, आइ देखी, दोसरे देखी। अथी रहतियै बाबू। हमरो कने बात। हमर माय नहि छै। नहीं गे बाबू, नहीं नहीं गे, हम ही माय छियो, हम ही बाप छियो, अब की करबी गे? मौत पर ककरो हक चलै छै, हैं? ओकरा नहि छलै अपन बेटी के बियाह देखऽ के। नहि कर बाबू, नहि कर, नहि कर। तबियत खराब भए जायत, नहि कानू। तबियत खराब है बेटा, मन खराब है। नहीं कानू, नहीं कानू, नहीं कानू। आ ई सब कतऽ रहि गेलै? ए, हमर सारो तेहन छै जे अखन तक नहि एलै, एतै खाली भोज खाइ लए। बज्जर खसो बोहो पोता टेम्पू वाला के, रास्ता में हमरा उतार देलक आ भाड़ा 50 रुपया लऽ लेलक 20 रुपया के बदला में। कोढ़ी बा कोढ़ी फुट्टा टेम्पू वाला। देखियौ गे दैया, गे दैया, समियाना सब लागि गेलै क, सब कुछ तैयार भऽ गेलै, हमरे में लेट है। जाइ छै घर में। जीजाजी, यौ जीजाजी। हाय हाय, देखियौ, हाय देखियौ, हम गोर फोन लगै छी। लगबै छलियै, लेकिन अहूँ सब जुलुम करै छी। खुश रहू। आँय, कतऽ तैयार एतै होने ने? कनि टाइम लगे लगलै। गेलियै कनि ब्यूटी पार्लर में, फेसियल करेलियै, मसाज करेलियै, कनि हिप्पी कटेलियै हन, एबरो भों पिपनी बनेलियै हन, तब जाके हम एलियै हन। यौ जीजाजी, शादी बियाह के दिन है ना, बाराती सब एतै तऽ हमरा लाइन मारतै नहि, देखतै नहि, आ खास कऽ के समधी के तऽ, समधी भरुआ के तऽ खूब बढ़िआँ नहि तऽ खिचमारि करबै। ए, आइ तो अहाँ जे लगै छी ने। बाप रे बाप रे, दाइ सब देखै, हे हे, दाइ सब देखै, दाइ सब देखै। बाप रे बाप रे, शर्मा। जीजाजी की हन, एक नंबर के, सब दिन के ओहने के ओहने रहि गेलै। बाप रे। सुन्दर छियै तऽ हम पर सिया के अमानत छियै, बुझलियै? सिया के अमानत छियै आ सिया पर सुन्दर छियै। हम तऽ अहाँ ओहिठाम जे जाइ छी तऽ अहीं लोभे जाइ छी, कोनो हम खाइ लए थोड़े जाइ छी। हमरा तऽ जहिया जहिया अहाँके देखै छी ने तऽ हमरा 4 दिन, 5 दिन, 10 दिन नींद नहि होइए। अच्छा, ओ सब छोड़ू, आम महुआ बियाह भऽ गेलै? लऽ लिअ, कतऽसँ हेतै? कहलियै कि जाबे सार नहि एतै, सरहोजनी नहि एतै, हँ, ताबे नहि हेतै। तब तऽ आबि गेली ने। हाँ। जल्दी आम महुआ के तैयारी करू ने। कहलक कि की? जा जा जा, मैं के देखै दिया हे हे। आइ सुनू। बाप रे बाप, my गे my, बज्जर खसो। शुक्र करू जे हमर घर वाला नहीं यहाँ पर आयल हन। घर वाला एतऽ धऽ के एकदम पीछ देत कर। रे बाप, बाप, कते नीक लगै छै बाप। तखन से कानिते छै। गे दाइ, गे दाइ। हिंसर उठलैया, तखन से कानि रहल छै। कानू दियौ, मोन भरि के। गे दाइ गे। हमरा माय नहि गे छै। हमर बहिनिया के मन के मामला पूरा नहीं भेलै गे। आहा गे, बेटी के बियाह देखली तै तब चल जैतै न गे। आहा हा हा हा। मौसी, हमर माय रहती अखनी, तू रहती तऽ कते नीक हेतै। अहाँ चुप करैयौ। गे हम कने दुनू टेंट देखै बहिनिया छियै। मिल के तोरा बियाह में नहीं चाती गे बाती गे, से हमर बहिनी टिंगा बिदर के मरिए न गेलै गे। चुप ना, अहूँ कते कन्ने छी। नहि कानू मौसी। गे हमर सहोदरी बेटी, आहा। मौसी गे। भाई रामन बेटी के बियाह देखली तै जमे के परी छियै न लेतै के। बाप रे बा, गे कोनो मन के मलका पूरा नहि भेलै गे। गे कोनो शौक से पूरा नहि भेलै गे। एगो दर दुनिया में बेटी छलै हमर बहिन, बियाह कऽ लेतै तकर बाद मरि जेतै, आ से सबटा शौक अरमान रहिए गेलै रे बाप। नहि कानू, बाप रे, एकरा अरे तबियत बाप रे खराब बा, आहा। तबियत खराब भए जेतै, नहि ई की कानू। करै छी अहाँ? हमर कथी ला हमरा में पोटा पोछै छी चुप करैयौ ना जीजा यहाँ छलियै हम कहलियै बोरा धयल है अब कान खींचने कान खींचना जी, हमर माय हमरा तू ही टा छी ने हमर माय तऽ नहि छै हाँ तू दाई हमर हम माय छियौ छी। मौसियो तऽ माये भेलै ना हम तोर माय छियौ नहि कानबो ए सुनू ना जीजाजी लेट भऽ रहल है जल्दी आ महुआ बियाह हेला जाय के है कने झोरा धऽ दियौ में मिठाई है कने कपड़ा लत्ता सब है कने दाई अच्छा के ठीक बुच्ची छै के ठीक छै हाँ ये आ, चुप- कनिया चुप चुप करबियौ। संगे ना निकालू ना दाई राखि दै छियै ओनाहितो तऽ कानत कानत एते दुबरा गेलै हन तोरा लगन लागि गेलै जहिया से बियाह भेलौ कुमार में कते मोटगर डटगर रही आ कहलहुँ अहाँ अच्छा, एम्हर देखथुन हँ हम उम्हर जे छै ने कनि हलुआइ तलुआइ के देखै छियै टेंट कनि वाला जल्दी के देखियौ गोल टेंट हँ, सब लगल टेंट है वाला कि के देखै छियै बाप रे बा आ ये कनिया हँ। गाँव घर के लोग सब कतऽ चलि गेल मरि गेल की अहाँ दोसर के बियाह में नहि जाइ छियै जे अहाँ के बियाह में कोई नहि आयल हन हम की कहब हमरा पते नहि हम तऽ अगने घर में छी अखनी तक देखियौ, देखियौ। जी सबके लिअ माथा पर चुंडी लिअ ना लिअ ना माथा पर चुंडी बजा के लाबै की बजा के कथी लेबै चलू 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 ने आगू चलू ने सब अपने आबि जेतै गीत हाँ आगे शामिल कऽ लेबै हँ मौसी अहाँ उठाबू गीत अपने सब आबि जेतै सुनि कऽ चलू ना अच्छा ठीक छै आउ जल्दी तैयारी कराबऽ की भेलै जीजाजी नहि ओम्हर जे टेंट वाला सब जे छै अथी कऽ रहल छै हँ कब एम्हर- जमाला वाला कुर्सी सब तैयार कऽ लेतै ओ तऽ टेंट वाला के सबटा हो। के हलवा वाला के फोन आयल छै कनी बात कलह हलवाई के फोन हलवाई के फोन छै। बज्जर खस हलवाई वाला के कथी ला फोन हेलै या हँ, हेलो हँ की की भेलै हे भगवान की भेलै जीजाजी यौ अहाँ सब केहन हलुआइ छी आँय हलुआइ छी कि कथी छी यौ यौ की भेलै जीजाजी यौ चौपट भऽ गेलै ओहिठाम मटिया तेल के टीना छलै राखल हाँ। हाँ करुआ तेल बुझेल कऽ मटिया तेल के टीने जे छै से लोहिया मे कौथिल देखियौ देलकै बाप रे बाप बाप रे ई सबटा सब्जी मटियान मटियान भऽ सबटा गेल मटियान भऽ गेलै आब आब की अहाँ के तऽ करबै? कम से कम हलवाई के पास रहे के चाही कतऽ कतऽ रहू हम आइ बाप रे। एम्हर देखऽ पड़ैया ओम्हर देखऽ पड़ैया जाइयो फेर से सब्जी खरीद के दियौ बाबूजी कहियो लोहिया के धू के फेर से चढ़ा दै ला तरकारी के आ सुनू ना अरे कटलाहा सब्जीमे नहि ने पड़लै ये आँय ला, हे भगवान फोरन में देलकै या हाँ फोरन में देलकै ये अच्छा चलू पियाउ जे ने बर्बाद भेल तऽ पचफोरना हाँ। चापत्ता सब बर्बाद भऽ गेलै कहियो ओ लोहिया के बढ़िआँ देखू अगर अहाँ सबसँ नहि होइए तऽ हम दोसर हलुआइ मंगा लेब हाय, हमरा यदि एकटा शिकायत भेटल तऽ एकोटा पाइ कौड़ी नहि देब अहाँ सबके मजाक बनेने छी अहाँ सब आयौ हाँ, राखू फोन राखू हाँ, फोन राखू ठीक छै अबै छी अबै छी चलू हाँ ने कहली जल्दी बाजा वाला लेट कतऽ हेतै। रहि गेलै बाजा लोक वाला। के बेटी के बियाह में 4 बजे भिनसर से भोरे से बाजा डीजे बजैत रही आँय? आ हमर बेटी के देखा बियाह दे, है दौड़ देखा दुनिया दे। में एकटा हमर बहिन दी है बाजा वाला कतऽ रहि गेलै हाँ, हेलो हेलो हे मुसरू छ हो मुसरू हाँ हट हाँ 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 करैया मर्दे नहि ता बियाह तियाह भऽ जेतै तब कहियो बजाबै ने पाइ बेर में पाइ बेर में जे छै से हाँ। खल्ला ढुकल रहै छै पेट में आइ पाइ ले बेर में कना देबै जे जेनाहिते लेट केलकै तेनाहिते है पाइ काटि लेबै एडवांस देने छियै 2000 रुपैआ वाला छी पहुँचैया वाला छी एते नहि खिसियाउ है जल्दी आबऽ साथ खेलना गाछी में हमसब पहुँच रहल छियै हाँ सत खेलरा गाछी में आओ सत खेलरा गाछी में हाँ हाँ ठीक ठीक हाँ ठीक छै आओ चल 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 चल। हाँ एलई सुबह के लगना सब जनानी सब हाँ बाहर में छै चल। सुबह एलई सुबह के लगना सुबह सुबह एलई सुबह के लगना सुबह सुबह नीचे धरती सुबह ऊपर अंबर सुबह नीचे धरती सुबह ऊपर अंबर सुबह रोजी के आंगना में चंदन के गछिया चंदन हो गैले सुरतिया चंदन हो गैले सुरतिया आ बाजा वाला कतऽ रहि गेलै छेबे चंदन के छेबी छेबी हंसली सली गढ़े में हंसली हो गैले सुरतिया हौसली हो गैले सुरतिया हंसली पहेरे हमार हौसली पहिर हम चललौ बजरिया दस लोक मार रे नजरिया काहे तोहे आहे दस लोग काहे तोहे आहे दस लोग मारे ला नजरिया साज में या आ जय है बाप रे, मौसी के देखियौ ने। साज में आ जय है नंदो जी के आंगना में नंदो जी के आंगना में जाना ना के गाछिया हमरा यहाँ जे लगै छी सरोजनी हमर आइ बुझै छी अहाँ हो गलै सुरतिया चलू ने। टिकबा हो गलै सुरतिया टिकबा पहेरे हमार टीकाबा पहिर हमा घूमेला बजरिया दस लोक मार ले नजरिया दस लोक मार ले नजरिया काहे तोहे आहे दस लोक काहे तोहे आहे दस लोक मारेला नजरिया साँझ में या आब ये साँझ में आ जइहे अंगनमा चानना कछे बीच कोन गाछ में करबै यौ जीजाजी हैया एहि गाछ में करियौ ने एहि एहि गाछ गाछी हँ में इहे गाछी में अहाँ सबके आम महुआ हँ बियाह हँ होइ है हँ अरे कोनो गाछ में पूजा लेलहुँ ने आमुए पूजबा के छै ने हाँ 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 हँ एहिमे करू एहिमे करू हँ हाँ नहीं ले पिठार लगाता एता लगा नहीं एता के एता लगा ना एता लगा पिठार लगा हाँ। गीत शुरू करियो ये गीत शुरू करिए करियो 5 बेर थप्पा मारू आमुआ माहुआ बाके झूमे डालिया ए जी आमुआ माहुआ बाके झूमे डालिया तानी ताकू ना बाला मुआ हमार ओरिया तानी ताकू ना बाला मुआ हमार ओरिया रे भोतना मारा ए मारा मारा ना बाबा के झूमे डालिया ए भोतना तोरे कहै छौ मारा ए मारा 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 ए मारा ए मारा ताकुना बाला फोटो, बढ़िया से फोटो खींच ना। हमार ओरिया आमुआ मजरी गेलै महुआ गुजरी गेलै आमुआ मजरी गेलै महुआ गुजरी गेलै एलै लगाना दिना एलै गाना ए जी एलै सुबह हाँ एकटा और खींच एकटा और खींच ना अरे वही ठाम से ओ ना यौ नहीं जीजाजी ए ना के खींच बाप रे बाप तेना लट लट कर रहे जीजाजी एना से के ने खींच ना। हे हटू ना पहले विध होय दियो ना ई एकटा फोटो तखनी से तखनी से हमरा पीछे लागल है कुत्ता के तरह बाप रे बाप ये एक मिनट हाँ कनी बढ़िया से खींच। देखियो तो देखियो तो देखियो कनी तो बाप हँसियौ रे ना। या जीजाजी लोग सब देखे है की ये कहते जे ये मैं स्माइल करियो ना मैं स्माइल करियो जे हमर घर वाला देखत त मारत ये नहीं। हाय हटू ना केना है, कर बच जा जल्दी खींच ना रो ले दा एकरा बांध एकरा एकटा बांध एकटा हाँ हमरा याद रहतै ने जे अहाँ बियाह में आयल छलियै हाँ, चल घूम एकरा 5 बेर घूम एलै सुभा खींचल ही। के लगनामा सुभे सुभे एलै सुभा के नीचे पिता लोक सुभे ऊपर देवा लोक सुभे नीचे पिता लोक सुभे एलै सुभा मेले कहिया हे हे सुभे सखिए सब मेले कहिया हे सुभे गाइयो ना गीत गावे जाय जाओ नया जाय बेला 5 अरे बेर नहीं घूमे आबैया नहीं तो ही गीत के दोहराउ ना हाँ गबियो गबियो यौ जीजाजी अहाँ के गांव में बुझाय गीत गबनी सब नहीं नीक है कर ए, आँय? ए, हम हमरा क्या सबके बजै छी? गांव में जे है एकटा अगर महिला खड़ा भऽ जाय तऽ घिना दे गीत गाबे गाबि के हमरो गाम के महिला सब गबै छै देखियौ ई बाजा वाला नहि एलै एकरा एकटा पाइ नहि देबै सार के हम कहि देलहुँ हँ एकटा नहि देबै पाइ बाजा वाला के हौआ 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 देख हौआ आबै छै बाजा वाला हौआ देखियौ एते लेट से देखियौ। आबै छै केहन बाजा बजा लगलियै ए जल्दी आबै हो जल्दी बा आबै ना यौ जीजाजी एकरा पकड़ू ना आनि दियौ ने मौसी की भेल की भेल तोरा पाइ नहि देबह तो पाय अहाँके एको बेर तऽ बोहनियो केलियै हमरा। है तऽ कहलियै ने एके बेर सबटा जोड़ि कऽ देबह कपड़ा लत्ता सबटा। तू एते एते घबराइ किया छै? एते लेट चलहक। बजाबऽ बजाबऽ। कऽ खाइ छी तऽ जा पड़ैए दोसर से मंगै लए हमरा। अच्छा बजाबऽ बजाबऽ। बाजा वाला जे अखनी एलै हन आँय। है, तऽ बाज खाली चाहे तऽ बाजा वाला आबि जाय, बाजा वाला के एकर बाप खरीद रहै लेने छलै छी। एते चिकन बनबै छलै। एकरा बा बाजा वाला के खरीद लेने छनि खाली है तू बजाबहक ना। कोन महिला सब नचतै? ना ना बजबहक ना। कहलहुँ की की? चलू कनि घुमि कऽ आबै छी। कतऽ से? देखा दै छी एकटा चीज देखबै छी, बड़ चिकन चीज छै, नहि देखने हेबै। हाँ जखन से अहाँके हम देखलहुँ हँ ने, मन हमर एकदम चौपट होइए जे कतहु असगरमे जाकऽ कनि गप सप करी। चलू ने। चलू ने जीजाजी, हमहूँ तऽ तैयारे छी। कनि महिला सबके देख के हमरा लाज लागै छल, डर लागै छल, ताहि दुआरे हम नहि कुछो बजै छली। सुनू ने। हाँ। अहाँ ला जे छै हम सोनाके हार रखने छी। कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलो दुनू आदमी भागि चलै छी। हाँ। भागि चलै छी, चलो भागि चलै छी, ई सब खोजिते रहि जेतै। हँ ओना हम राखू। मौसी, मौसी कहाँ छै? मौसी, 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 ऐ बंद करू ने। हमर मौसी के देखलियै? देखलहुँ ने मौसी के कथी कहै छै ने, ओ अहाँके के बाबू छला? हाँ। तकरा जे देखलहुँ हाथ पकड़ि के निकले भागैत। ए बाजा वाला झूठ बोलै छ। हमर मौसी हमर बाबू एहन हम नहि छै। बाजा नहि बजबै छै, झूठो बजै छियै। मौसा अथी मौसी के देखलियै हमर भागल जखन अहाँके बाबू जरे। गो मौसी, हमर बाबू के लए के तोरा या करे के छलौ। मौसा के की जवाब देबै? अगा बाबू, अगा हमर बियाह जवाब की देबै? आब एकर बियाह केना हेतै से सोचियौ ने। अगा हमर सिया छूटि गेलै। बेटी के बियाह करै छलै अपने कथी कहै छलै तऽ उड़ैल गेल। हमर सिया गौ सिया अगा हमर बाबूजी के अहाँके याद है, मौसी के लए कऽ भागि गेलै। हम भागत से हमर सिया हम कनन के आब हमर सिया संगे हमरा मिलान हेतै गो। अहाँ सिया जानै छियै? की जवाब देबै? अहाँके हम अपन बाजा वाला बियाह करा देब तऽ हम बियाह करा देब। अरे दोसर खसबा कहीं के नहीं तऽ देखियौ, हमर देखियौ। ओकरा किया धकलै छियै? देखियौ, ए, सुनियौ ने। ई कहै छै हमरा तऽ हम तोरा से बियाह कर लेबै। अरे हम नहि बियाह करब, हम अहाँके बियाह करा देब तऽ हमरा अपने कनिया यऽ। नहि करत, कहै छै हमरा चलू कनिया यऽ। चलू चलू उठू। हमर सिया गौ सिया हम कनन कहू तऽ। कराबै आब हमर बाप रे बियाह बाप। न भेलै गो। एहन मौसा एहन मौसी होय जे कहू तऽ बेचारी के छोड़ि देलकै हन। कथी कहै छै अम्बो बियाह कैला अपने बियाह कए लेलकै।